हींग। जरा हमरा अंगना में नहीं कोई ले है, जा जा। हींग नहीं लेबह? ना ना। काम होता हींग तोरा एक नंबर ना, ना, स्पेशल हमरा हींग अंगना में देंगे। नहीं कोई ले है। नहीं ले हो तोरा अंगना में कोई? नहीं। ठीक है जाइए नहीं और हींग कोई देता तोरा नहीं ला। हे आओ, हाँ, रुक, रुक। हींग लेबो हींग। हींग? हाँ हींग के काम हो? ना ना हींग के काम नहीं है, जा जा ओहि टोल पर बिके तो। ओहि टोल पर बिका जेतै? हाँ, हाँ, हाँ। तोरा जरूरी नहीं हो? ना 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 ना। हम कहलिए वजह से तू देखै छल तऽ बुझा लेब हो, ताहि दुआरे हम आबि गेलियो। ना ना। नहीं जरूरी हो? ना ना। ठीक है, एहि बाटे जेबै कि ने? हाँ, हाँ, इएह रोड है। इएह रोड है? हाँ, हाँ। चलो ठीक। ओ हींग लेब हींग, हींग लेबै हींग, मन सुखा के हींग, हींग दादी हींग लेबै? नहीं। आय? नहीं। हींग के काम नहीं है, बौआ बुच्ची के देबै। नहीं जाओ उम्हर बेची है। उम्हर बेचबै? मन सुखा के नामी हींग है, लऽ लू ना। आय नहीं लेबै? नहीं। नहीं लेतै। अरो तोरी के कतऽ जइए हम, नहीं लेतै। हाँ केम्हर जइए जाए? उम्हर में है जाइए। ये नहीं जाना हेर में। ठीक है ठीक है। हींग लेबै? कथी बेचै छौ? हींग बेचै है हींग, मन सुखा हींग वाला ये हींग लेबै? कथी ला बैठल ये? टेम्पू पकड़े ला बैसल छियै एतऽ। टेम्पू पकड़बै? ठाढ़ भेल में पैर दुख गेल तऽ कहलियै बैस जाइ छियै एतऽ। अहाँके इएह घर है? पैसा नहि, इम्हर पैसा नहि। हींग लेबै तब बैठबै। लेबै? पैसा न पहिने। हाँ कहियौ, एक नंबर स्पेशल हींग। अयो। हाँ। पैकेट वाला एक से एक ब्रांडेड हींग के पैकेट भेटै छै किराना दुकान में, तऽ लोग ओहिमे से लेके खाइ छै। अखनो तोरा ई जड़ी बूटी वाला ई हींग बेचै छौ, बिकाइ छौ? पैकेट वाला हींग से असली पावर होइए ओहिमे। हमरा सिंह के हींग पैकेट वाला में हैत, ओहिमे स्पेशल हींग ये पूरा दुनिया में फेमस ये मनसुखा हींग वाला, बुझलियै? हमरा से हींग लऽ कऽ एक बार आ देखियौ। बुढ़वा पहिने। जे नेंगराबै छलैया पहिने अथी बेचऽ। हाँ हमरे बाउ छलै। नहि छी आब, नहि अबै छै। नहि अबै, ओ तेसरे साल मरि गेलै। मरि गेलो बुढ़वा? हाँ 3 साल भऽ गेलै मरला ओकरा। मुँह मिलै छलै तऽ हम कहै छलियै। हाँ। लेकिन हम लेबै हींग, स्पेशल हींग ये लेब तऽ कहू, मिला जुला कऽ हम दऽ देब। बा, हम हींग कथी करब लेके? लऽ लिअ स्पेशल हींग, अहाँके पेट में बौआ हैत चाहे घरे हैत कि नहि है, कतौ? पेट में नहि छै, ऑपरेशन करा लेने छी, दूटा छी अकेले छी। दूटा यऽ? हाँ। हाँ देखै हियै हम। अच्छा ओए 3 गो ए, धिया जो पुता। ना, जो ना घरे, हम अबै छी हाथ से, देखै छी हाथ टेम्पू एहिमे टाइम लिखै छी तै बैसल छी एहिठाम। ओ ई अहीं के बेटा बेटी है? हाँ। हाँ, ई तऽ 3 गो है, कहै छलै 2 गो। एगो हमर जैधी छी, एगो- एगो छौड़ा एगो छौड़ी हमर छी। अच्छा से बात है। ओहो जो घर जो, मुड़ी बड़ी नेने आबू, जो तऽ ओ तऽ बाबा धिया पुता के हींग लेके हम की करब? तऽ भैंसी ला लालू ना, भैंसी ला क्या गाय में दऽ देबै, गाय में। ओहिसँ की होइ छै? गरम रहत भैंसी, गरम रहत तऽ दूध हैत बेसी आ बौओ भऽ जायत, तुरंत खुबि जायत भैंसी। हाँ। हाँ। हमरा साल खा लेत। ए सास ससुर से अलग छियै, बुढ़वा रखने छै पारी, ओ गाभिन छी। तऽ ससुर के नहि दै छियै अहाँ से? ससुरे के दऽ देबै तऽ नहि हैत? अरे हम दिल्ली बम्बे रहे वाला, हम एतऽ 6 महीना से रहबे करै छी। 6 महीना से तऽ रहै छियै? ओतै बियाह कऽ के आ ओतै रहलियै संगे संगे, दुनू छोरा छोरी भऽ गेलै तऽ एतै एलियै। अच्छा लेबै कि नहि से हींग, से कहू हमरा अहाँ। नहि लेबै? नहि लेब, जाउ। जाउ हम तऽ। हींग जे बेचै छी, हाँ। कोनो नहि लेब। ओ मनसुखा भैया। हाँ। हींग से की सब होइ छै हौ? धिया पुता के दे है, माल जाल के दे है, ई सब अनेक प्रकार के काम होइ है। कोई कोई आदमी कथी करे तरकारियों में धऽ दे। हमरा बहू के धिया पुता नहि होइ छै। तऽ एकरा से पूछ, तोरे गांव के। गरम नहि होइ छै कहियो हमर कनिया, सब दिन ठंडे रहै छै। के माय गे। गरम करे वाला दवाई छौ तोरा ला? तऽ हींग दऽ दे ना, तुरंत गरम आ जेतौ। हाँ, नहि दऽ दियौ ना, जब महींस गरम भऽ सकै छै तखन मौगी गरम किया नहि होतै? हाँ, मौगी सब दिन ठंडे रहै छै, कतबो गरम करै छी गरम ठीक नहि है, 10 रुपया के लिअ पड़तौ। दऽ दौ तू 50 रुपया के दऽ दौ, मौगी के गरम करला हम ओ, 100 के दऽ चोरी। देब। बेचला, बेचला। दऽ दै छियै एकरे ने। आब कोनो झोरा वाला से हींग नहि किनै छै, दुकान में जाइ छियै लऽ अबै छी पैकेट वाला। से बात यै। तऽ आब आइनी थोड़ा हींग लेबक। हाँ ला ई वाला पुड़िया ये ओ 50। डब्बू वाला, हाँ, रुका रुका, हाँ देखियौ। जा जेबै अहाँ? गाड़ी भरने जाइ छै ना। भौजी हमरा पहिले हींग लिए देने तब हमरा किना दिअ तब अहाँ चलि जाउ, हम तऽ नहि बुझै छियै। टेम्पू टेम्पू के बाट तकै छियै तखन हम ढील मारा के दवाइ दऽ तऽ नहि चिन्है छियै हम। रुका रुका, पटरी खोलि कऽ दै छियौ तोरा, पटरी खोलि कऽ तोरा हींग दै छियौ। मोटरी वाला हींग आब कोनो लै छै? हँ, हाट बाजार से लोग लो अबै छै। एकर बाबा अबै छलैए, बाबा टीवी दौड़ के चलि गेलै तऽ बाप अबै छलैए, ओ ला। टांग टांग भी दौड़ के देखो मरि गेलै तऽ आब अबै देखिए भाभी, चेक कर लियो, ये पोटरी में देखिए स्पेशल ही है। एगो उनके लेबे के छै तहन ने। लो। बहु गरम रहतै ने? बहु ना, तोहर साइडो गरम रहतौ। या, तब तऽ और मजा अइलो। सएह तऽ इएह छी हो। आ सएह तऽ इएह छी। सा ये ये तऽ घर वाली गरम रहतै, घर वाली। बड़ नीक काज कर देल जा। हाँ। आरो लेना लिबै। ए भऽ जेतै भौजी, भऽ जेतै। भऽ जाइ गेलै। छियौ मनसुखा भैया। ठीक है, जा। याद करबो, बहु गरम रहतौ तऽ। आब हमहूँ ई काम छोड़ि देबै ने। तब नहि बिकाय हमरो, सही बात कहलियै हम। पहिने लोग लकड़ी वाला बर्फ बेचै छलैया। हँ हँ, लकड़ी 4 वाला। आना में, 8 आना में। हँ हँ। आँय, आब देखै छौ ककरो? आब एते मोट मोट कुल्फी, कुल्फी वाला हँ, बर्फ हँ। अबै छै की? आब हमहूँ आइसक्रीम अबै छै। हँ। तऽ अहिना होइ छै की, दोकान में लोग ब्रांडेड चीज लऽ अबै छै, झोरा वाला कोनो नहि लेतो। वएह छोरा गरम हुआ के नाम कहलक, ओ तऽ लैयो लेलको हँ। जाइ छी आब हमहूँ, हमहूँ जाइ छी आब, अथी कहिए देबै ने, छोड़ि देबै ई काम। 50 रुपया के लेलको, 50 रुपया नहि ने जाइ छौ। कोनो बात नहीं है, नहीं बुझलियै, ओ भूलि गेलै, ओकरा दिया के बिसरि गेलियै। ठीक है, कोनो जा, बात जा। नहीं। जा। जाइ तऽ। ठीक छै, जा। ठीक ठीक, जाइ छी। केहन केहन आदमी से, कोनो कोनो आदमीके बिल्लीमे रहऽके आदत रहै छै ने, ओकरा बिल्लीमे बिल्लिए तेवरके दुनिये बुझाइत रहै छै। आब सब दिनसँ एकर कुल खानदान बेच लेने छै हींग, तऽ एकरा बुझाइ छै कि इएह सब चीज छै आ जिनगी भरि इएह करैके छै। दूर ओ ओ टेम्पू वाला, ओ ओ के ले ले चला हो, रुका रुका।